गजब छै सर, एकरा सबके कतऽसँ एहन कनिया मिल जाइ छै? हमरे सबके भगवान एक्सपायर वाला डेट वाला सामान सब नसीब में धऽ दै छै। कनिया। हाँ। कतऽ गेल छलै? गेल नहि छलियै, अभी जाइते छी चौरी दिसन। ए, बेकारे चलि एलियै। कथी कहलियै बाबू? कहलियै एते सुन्दर रूप देने छ भगवान आ एना सोना बेगर कान देख तऽ कते खाली छ, एकदम उदास लागि रहल छ, सफा उदास। नहीं है तो कतऽ से लगाओ? नहीं है कैला? घरवला तोहर नहीं कीन दै छौ से? नहीं कीन दे रहते तब ना कीन देते। आ कहाँ के दिहू वाला से पहनबै आ झमकेबै हम। मन ह कनिया जे सोना लगाबी? एहन सन कोन मौगी के मन नहीं होय कि सोना चानी लगाओ। ए मतलब दिया वाला होते तऽ लगेब? हाँ कि लगेबै, केना लगेबै से देते तब ना लगेबै। बस बस बस, नहीं कोनो बात। जाइ छियै। हाँ, कहू ने, कोनो बात? तऽ कैला पुछली बात? नहीं, ओहने मनमे लागल जे अहाँ एते सुन्दर छियै आ तब नहि ये तऽ बड़ा दुख लागल, ताहि दुआरे पूछि देलियै। नहीं, हमरा तऽ मन भेल कि अहीं देबै सोना। ए, सोना भऽ जेतै, बड़का बात नहि छै। तभी से तऽ हम उहे बात पूछि रहल छी जे हम कहूँ सोना अहाँके दऽ देबै तऽ अहाँ लगेबै कि नहि? कैला लगेबै? अहाँ देबै तऽ हम लगा लेबै की। सच्चो? सच्चो। एगो बाबू तऽ ठीक छै, हम फेर मिलै छी। कतऽ मिलबै तऽ? एम्हरे उम्हरे कतहु मिल लेबै। ठीक है। ठीक है ने? ओ ले फुलबाड़ी ने गाछी। हाँ। ओहि ले भेटब। गाछीमे? हाँ, गाछी में नहीं, रोड पर नहीं गाछी है। ए, रोडे में हम कहलिए नहीं, गाछियोमे कहबै तऽ हम तऽ चलि एबै, नहि दिक्कत छै। हाँ, ठीक है तऽ आबि तहन हम जाइ छी चौरी वोरी। हेतै। हेतै, जाओ। गौ बाबू, खुला ऑफर बुझाइए। भगवान नीक केला ई बात, लेकिन व्यवस्था तऽ करऽ पड़तै। सोना किनबै तऽ सम्भव नहि छै, व्यवस्था अपने करऽ पड़तै। देखी न, कते कते बैगन छलैया ओहि दिन आ जम्मे तोड़ि लेने है के धोछियाही सब तोड़ि ले है। क्या ने गेलियै देखबै जे तकरा तऽ यही बैगन मने फसली लटका देलियै तऽ फेर कैले मिरचाइयो तोड़ि लेने। अपना खाइ नहि छी आ मंजरौनी सब श्राद्ध करे ले लऽ जाइ है मिरचाइ सब कि कथी। ऐ। क्या ने गेली? केकर श्राद्ध करी जी गए? तोरे बहु सबके श्राद्ध करै छी। बहु तऽ हमर तू छै, तऽ तू अपने श्राद्ध करी जा। भंटा चोरा के लऽ जाय वाली बहु दिया कहै छियो। चोरबा दे, कते चोरेतै? फेर फरि जेतै एनिया तऽ है ने। कथी काम ये बाड़ी में है? देखै छियै टमाटर पाकल है कि नहि पाकल है। न पाक तोरा भंटा के पड़ल छौ, हमरा एतऽ कथी है? एहिठिना बात करै छियौ। कथी बात कहै छियै? आइये ओना कैला निहारै छियै? कहियो नहि देखने छियै हमरा की? ल, तोरा हम कैला निहार हैं? तऽ एना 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 कैला निहार छियै? कथी बात है? तोरा निहार के हम कथी अपने दिन खराब कऽ के रहब? तऽ कोही बात तकै छै किया आँय? कहलियौ वा, ई तऽ बुझाइए डुप्लीकेट कानमे लगेने छै। हाँ, ओरिजिनल है, ओरिजिनल। आ चांदी के जे सिकरी रहौ से? कथी के बात है, घर में रखने छी ने। ओकरे निहारै छै। तोहर मुँह छौ निहार जका जे निहारबौ आँय? तो सोना के कानो में के? हाँ। आ तिलहरी? तिलहरियो राखल है। तो गई तऽ बनेला कैला से कहता? आ ये तो सोना चांदी सब दिन लोग पहने है से आ एते महंगाई हरा जेते तो। एकर मतलब छै तोरा नहि समझ रहल छौ ने। अच्छा ठीक छै, एना कर, ला कतहु घरमे रखला से कोनो फायदा नहि है। दे, हम जाइ छी बन्हकी लगेबै आ कनि मनि पाइके काम है, ला। बन्हकी लगबै है? कतौ जाय आबै छी हम बियाह शादी में तऽ पेने उने नहि छी से। तऽ ताहि घड़ीमे हम लाबि देबौ ने। ओहन खेती हम नहि करै छी, बुझलियै ने? बड़ नीकसँ सैत उसारि कऽ हम धेने छियै, बुझलियै? हमरा बड़ नीकसँ सम्हारल होइए आ हमरा पैसाके कामो नहि है एखन। गई सब तरी वाली आगे मर इमरजेंसी में जे नहीं काम देते उ सोन चांदी तरह के कथी करबी? ला ने, बड़ी नहीं नहीं जरूरी कोन छै। इमरजेंसी है अहाँके कथी के? बाद में कहबो, दे ने, काम छै। काम कहली तऽ बुझि जो ने बात। ये तो बाद में कहि कहबै, अखनी कहबै तऽ नहि होतै। तोरा सब बात पहिले कहि देबो। आब ओ काम हेतै कि नहि हेतै तब कहबौ ने। ये ई देखियो, बनकी राखे से एकटा हमरो बात याद चलि एलै। कथी? ओकर 15,000 रुपया नहि लेने छलियै टोला वाली के? हाँ, तऽ ओहो दऽ दिहे मिला के 15,000। नहि तऽ 15,000 बलू होत नहि तऽ राखि के हमरा 15,000 लाबि के दऽ दिअ। ए, तोरा हम 15,000 दऽ दियौ आ हम अपन काम हमरा नहि नहि देबै तऽ ओकरे जाके सधा आबि, कहैके मतलब से भेलै। पहिले ला, बादमे ओ चीज देखल जेतै, ककरा देतै नहि देतै, पाइ उठतै कि नहि उठतै, के हेतै हम जानै छी। ला। पाइ लेबे ने करबै तऽ हम अहाँके कैले तू गहना लेबै, पाइ लेबै, ले ने, तू बड माथा खा। हँ तऽ लेबै ने तऽ टोला वाली के देबै, बुझलियै पैसा कि नहि? अच्छा होतै, ला जो। चलू, दै छी घरे। तोरा में हम नहीं सकबो। हँ तऽ हमहूँ अहाँमे नहि सकै छी। बेकारे तोरा हम कीन देली। कैले बेकारे? कैले बेकारे? कोनो बियाह शादीमे नहि पहिरै छी से? रंग रूप छौ है ने, आ सोना झमकै छा। तू आबि के चलि गेलै केना ना बुझाइए नहि। सोना तऽ आनि लेलियै, आ महाजन नहि हेतै तऽ गिरवी केना लगतै? देखै छियै किछु देर। आबि गेलियै? हम तऽ कहलियै बुझाइए अहाँ मजाक केलियै। मजाक केना करबै? कोनो सोना से मजाक होइ है? अहाँ से तऽ नहि होइ छै। तऽ लऽ लियै। तऽ केना नहि लेबै? या आनै छी। पहिले की लगाब कानमे? हम लगा दू ने। एगो बाबू, लू ने तऽ हम लगा दू। आइए, सोना दै छी अहाँ तऽ लगैती के हम कि अहाँ लगायब? लगाउ। नहि। गुदगुदी लगैया। गुदगुदी लगैया? हाँ। लो बाबू, हमरो लाज लगैया। पेन्हाउ ने जल्दी, हमरा सोना पेने के मोन बहुते करैया। अच्छा, हम पेनाइए दै छियै। एने घुमू ने। आँखि हमर कमजोर यऽ। हाँ। ई गुदगुदी लगैया। घुसि गेलै। कते घुसतै नहि। ओहि साइड आबि कऽ लगा दू ने ये। ए, एहि साइड बाबू। हाँ। एने घुमू ने। जा गई। गड़बड़ा देती, गड़बड़ा देती। हाँ, ले ना तऽ। हाँ, रुको, एक रत्ती आरो भऽ गेलै। भऽ गेल। आब कते सुन्दर लगैया। सुन्दर लागै छै। आरो है, आरो या देखियौ। ए, चांदी के सिकरी है यार। तऽ ई हाँ देलियै से खाली नामके लागि थोड़ी ने। देखियौ ने कते नीक। हाँ, ये बड़ नीक। इहो पेन्हा दू। हाँ, पहिरा दू ने। पेन्हा दू। ये कते नीक ये। है ने? हाँ, ए, गुदगुदी लगे। ए, गुदगुदी लगैया। हाँ। हाँ, रहू। हाँ, केस कनिका ऊपरी करू। के आ गई। ये लगाओ ना जल्दी, ले यार। लगा रहल छी। देखियौ ने, बनाबऽ वाला ने कनि लॉक के बदले अल्टर बना ये देने। अल्टर बना दे। हमरा लॉके ने भेट रहल यऽ। ये तय के लगा दे ना जल्दी। भेट गेलै, भेट गेलै। अब निकिया ने। हाँ, निक लगे है। निक लगे है। आरो है, आरो है। हाँ, तो लगा दे ना। कल न साड़ी एने में। आई तिलहरी आई है। गई का। देखिए ने कते सुंदर है। आइए आइए, कते में देलक? दाम किया पूछे छी अहाँ? पेरह से मतलब राखू ने। लगा ली। क्या गई ये? एक बात कहू? कहू। हम नहीं सोचने छली कि अहाँ हमरा एते गहना देबै ये। हमहूँ कहाँ सोचने रहियै जे एते नीक लगतै गहना पेरहाबा में। अब तऽ छटकि रहल छी अहाँ। हाँ, ये छटक रहल छी। आब देखू ने, मोटकबो करबै। मटकबो करबै? हमरो मटकाउ ना, हमरो मटकाउ ना। आब हम बड़ खुश छी। आब सोना जगह पर लगलै आ एकर इज्जत सेहो बढ़ि गेलै। ठीक है, हम जाइ छी घरे। जयबै? हाँ, बहुते लेट भऽ जेतै तऽ बात कते करे ने। ए हाँ, घरो तऽ जाय ही पड़त। जाइ छी की ओना तऽ हम भेटब अहाँके। ए, भेटब तब जाउ ना। जाइ छी की। ए, तू जाउ। बाय। बाय गो बाबू, एते मीठ बोली, अरे बाप रे, एते सुंदर देह गोर बदन, हमर एगो करियाही के सार के देखते मातर हमरा 105 बुखार चढ़ जाइए। मजबूरी में झेल रहल छी। नहीं कोनो बात, बात विचार मिल गेलै, धीरे धीरे सब मिल जेतै। आ चोरबा के जलमल सब चोरबे रहे। रोड साइड में ईटा रहल, 4000 ईटा रहल, एगो दूगो करित करित चोरबित चोरबित सब ईटा पार कर देलक। लाज बीज लगी छी कि न लगी छी दोसर के संपत्ति ढोढो के ले जाय ने? चोरनिया सबके चोरबा सबके पकड़ा गेल न जाय, मुर्गा जी का न डैना पकड़ लेली, सोझे फरफराउ न देबे। चिन्हिया न हमरा ई ठीक जा फोड़ियो देले अब समेटा रे सार सब रे। आँख में बज्जर रह चुकी सार, अपना घरे कमा के न खाइ सकी छे जे हमर ईटा चोरा के ले जाय छे। साले सब पकड़ैये कहियो, साला चोर के खानदान सब बिल्टुआ बना के धर देतै गाँव में हमरा ई। ये की बात, बड़ खुश बुझाइ छी। ये आई तो हमरा खुशी के ठिकाने नहीं है, कुछ खुश के बात। ओ भाई के कथी भेल? बजबो करब तब न, कैला खुश छी? आ यहाँ नहीं देखै छियै, कनी गौर से हमरा ऐसन ताकियौ ना। ओ भाई के सब दिन तऽ ताकिते रहै छी आ फेनो कहै छी गौर से ताके के। अहाँके मन होबे तऽ लू एक बेर ताकि दै छी। ये देखलियै कुछ? हाँ देखलियै। कथी? 9 मन बेसी मेकअप छै लगैले, मर्दवा के कमाइत कमाइत परेशान, तू मेकअप में ढौआ उड़बी। ये काकी वाला हम मुंह पर नहीं कहै छी ताके, हम देह हाथ पर कहै छी ताके। देखो न कान में दिया गए। बाबू ई तऽ चमचम करै छै। चमचम, ई देखो न कथी है। ई तऽ सोना बुझाइया। अरे my God. बाबू बाबू, एते सोना चानी घर गहना कहाँ आकाश से न तो बरस गेली, कहाँ से ले लिया? के my God, आकाश से नहीं गया, क्यों देलकै हमरा ये? के देलको? न तोहर बाप आयल रहलू, न तोहर भाई आयल रहलू, न तोहर मौसा आयल रहलू विदेश वाला, तऽ के देलको एते सोना? ये कथी कहूँ, आके कही तऽ लाजो लगे है। उ सब तरी वाली के घर वाला ने बुढ़बा से देलकै ये। गई जागे तऽ गद गद भऽ गेल छी खुशी से। आइ गे गे, उ बुढ़बा देलको तू सोना? हाँ हाँ, उहे देलकै। आ तब तू एते खुश भेल छे? ये तार के अरे, तोरा न मालूम ओकरा बारे में बुझाइए गे? कहिया? ओ बाबू बाबू, ये उ बुढ़वा एक नंबर के खराब आदमी है, खराब, बुझली? अब कथी कही होते बात खोल के तोरा? अति खराब है आ ये खराब है तऽ हमरा कोन मतलब होइस? आइ हमरा अपन सोना देलकै तऽ हम अपन ले ले, ओइसे मतलब भऽ गेलै। ए, तू हमरे सिखबी छे गे? आँय, एते महंगा जमाना में कोन सार केकरा सोना देते? देख, तू छे देखे में सुंदर आ उ साला बुढ़वा है मन के काला, तै पर तोरा देलको सोना। तू बुझी छे ना? चुपचाप ई सब उतार के फिरता कर। आ यहाँ पागल छी? आयल धन के हम जे फिरता कर लाई? एगो बात तू कह पहले हमरा, उ बुढ़वा जो तोरा सोना देलको है त कतू करबो कलको है? ए, पागल छी, हमरा कथी करतै? नहीं गे, हमर कहे के मतलब कि सोना देलको त कतू कहबो कलको तोरा? गई माय गई, कुछो तऽ नहीं कहलकै, लेकिन वो अपने हाथ से प्यार से पहना देलकै। बाबू बाबू, ये अपने हाथ से पहनलको? हैं। तू केहन लचबिच्ची मौगी छे, उ बुढ़वा तोरा सोना पहनलको, तू रहले ओकरा हाथ से सोना पहनित, हमर ख्याल न लो तोरा के? आया कथी भऽ गेलै? उ बूढ़ सूढ़ ससुर पहना देलकै तऽ कथी भऽ गेलै? हमरा से थोड़े ने मतलब है से, हमरा तऽ गहना से मतलब है। गे, तार के गे, तोरा न हुए बुढ़वा से मतलब, लेकिन ओइ बुढ़वा के तोरा से मतलब है, बुझले? चुपचाप गहना खोल, गहना खोल, चुपचाप खोल। ये कते प्यार से देने छले। आजा घर में। तोरा के खोल के बुढ़वा खोलबे कि न खोलबे? हमर पारा से गरम भेलू न, अभी दू टोकरी काट देबो। लाइन आरो कथी सब पेनहल को? बुढ़वा से जाय छै गहना पहने, जुअनका मर गेली। आइ गे, घर वाला तोरा न दे, तू कमा के तो दोसर से तू लेबे? जल्दी ला। आ ओहि तार बुढ़वा के हिम्मत केना भेला हमरा बहू के गहना दे के फुसलावे के? आइए तो ओकरा हम ना ना नहीं याद कर, जल्दी खोल तोरा। रुकू नहीं ये के मायगे लूना। चल चल तो सार मायगे गे दैया सोना बनकी लगबऽ गेलैया, अखन तलिक नहि एलैया। ई सोना बनकी लगबऽ गेलै कि अपने बनकी लागि गेलैया? क्या नहि गेलियै, बड़ लेट भऽ गेलै। सोचलियै तऽ पैसा कौड़ी लऽ के तऽ बाजार दिसन जाय, कुछो कुछो किनबो करब नून तेल। एहि मर्दवा क्या नहि गेलियै, कतऽ सटनमा धऽ लेलकै, सटि गेलैया। अंत ए कहाँ था निकला बारा खल्ला न उड़ा देलियै तोर तऽ फेर कथी ला जा आइया ककर खल्ला छोड़बै छियै? केकर खल्ला छोड़बै? खल्ला छोड़ायब अहाँके बुढ़वा के, एगो करनी ने हमर निमन साला के। ए ए ए हमर घरवाला कल गाड़ी पर छियै? गाड़ी न पड़ल तो गाड़ी पड़बे करो साला के। अहाँके बुढ़वा के एगो करनी न हमर निमन। हमर घर वाली जे सुंदर है तो ओकरा पर लाइन मारियो, ओकरा पटावे के कोशिश करियो अहाँके बुढ़वा। दूर बुआ कथी कथी बाजै छियै? आँय झूठे के जी अभियो एकरा हमरा बात होइ छै भरोसा। ये तो झूठे के खिलाओ तो ओके आई ददिम चुप चलू ना। तोरा तोरा तो सो झोटा छील लेबू, झोटा नीचे नीचे जम कथी दऽ देतै कहै है? आँय कथी देते? सुनू हम कह दै छी, हाँ। गांव समाज के आदमी छी तैला एलियै घरे कहे, तऽ रास्ता में भेट जाइत तऽ अहाँके घर वाला ओहि में दू टुकड़ी चीर देती। ओकर खून कऽ देलकै जे दू टुकड़ी यहाँ चीर देबै। हम खून सुनऽ ना। वाला बात से बजै व्यवहार न हबन निमन के। देखियौ तऽ ई चिन्है छियै? ई कथी सब है? देखियौ तऽ अपने आँखि से देखू। गे दैया ई हमर तिलहरी है। हाँ, ई तिलहरी है एकर कहाँ दुनू। सिकरी आ ई के ई कान के गे दैया आ ये कतऽ भेटल ये? ये कतऽ भेटल हमर सामान? चोरा लेलियै हम अहाँके घर में पैस के। हम बुढ़वा के देलियै बनकी लगबै लए। बनकी लगावे ला न, ई बुढ़वा की कहलक गहना हाथ से ठक के आ हमरा बहू के रहल पेन्हैले आ हमरा बहू के पटबित रहल, बुझलियै? ए ई गहना तोरा ल जाके पेन्हलकै या? कही ना पूरा बात। तोरा पुछलकै कन्या तोरा गहना नहीं छौ? त हम कहली नहीं देते के कनी खाली अपने आप के उदलकै, हम केन गेली से बुझलियै? ए तकर मतलब तब हमरा से गहना मांगलक। हम कहाँ हम कहाँ बुढ़वा? ये बौआ जाओ जाओ वहाँ घरे जाओ, ओखनी घरे नहीं आयल है। ए हे हम चुप्पे चानी चल जाओ, हमरा घर वाली के छेड़खानी करत आ हम अहाँके घर से चुप्पे चल जाओ। ये बौआ छेड़खानी केलक आ सोना देलक तऽ कम से कम अहूँके घरवाली के बुझबाक चाही ने। ओहो तऽ नहीं समझदार भेल, ओ तऽ लेबे केलक। आँय तऽ ओकरे टा कथी कहै छियै? ओकर बात करै छियै ने तऽ ओकरा इलाज हम करबै, बुझलियै? अहाँ चिंता नहि हाँ, समझा के राखू निमन से। आ रह गेली एहि मौगी के बात तऽ एकरा केना समझाबी से हम तऽ चल हाँ, तऽ अपने चल मौगी के समझा चल के राखू। लोभिया जे बनल है आ ककरो सोना चानी ले है। ए तऽ बनकी लगबै गेलै कोढ़ीबा। ठीक है ठीक है, भनो बनकी लगा देले तू। बुझाइए फेर से हम सरिया के जुआन भऽ गेलियै। आब आब आरो चीज सब देबऽ पड़तै। मनटिका भऽ गेलै, ठेसा भऽ गेलै, काँड़ा भऽ गेलै, छाड़ा भऽ गेलै, आरो हँ एगो ब्रेसलेट सेहो देबै सोनाके। सोचैत रहियै जे लऽ के मौगियाके देबै दू, एकरा देने नहि देने बर्बादे हेतै, सोनोके इज्जत नहि छै कि नहि। आ जँ कहूँ बात बनि गेलै तऽ डर कसो दैए देबै, आब नहि टेंशन है। ये बड लेट लगा देलियै लेकिन अहाँ ये ने सुनू ने ढौआ दिए ने बनकी जे लगेलियै ये बाजार जेबै बाजार ही ढौआ? हाँ। अहाँके पागल छी, बाप पुरखा कहियो लगेने रहौ बनकी? नहीं से तऽ नहीं लगेने छलै कोई। आइ सामान देलियै ए तऽ काल्हि पाइ देतै ने। आइए जब उ पाइ नहीं देलक तो सोना छोड़े वाला चीज है, दिमाग नहीं है। चलू ओकरा से लऽ के आ दोसरे महाजन के दऽ देबै, जे चट्टे पैसा दे देतै तकरा देबै। तू चलू। केहन बात करै छी गै? हैं, हमर इज्जत प्रतिष्ठा छै कि नहि? बोलीके हमर कोनो वैल्यू छै कि नहि? हम कहि देलियै अच्छा ठीक छै राखू महाजन, काल्हि हमरा पाइ देब तऽ भऽ गेलै ने। ए तऽ काल्हि तक हम इंतजार नहीं कर सकै छियै ने। सुनू ने चलू सोने लऽ लेबै। अरे ओना नहि कर, जबरदस्ती नहि हेतौ, नहि देतौ सोना, मारबो करतौ, चाहे तऽ मुँह फुला कऽ पटा देतौ। नहीं देतै सोना? नहि। नहीं नहि। नहीं। नहि तऽ नहि। नहीं देतै सोना, कोढ़ीवा, नहीं देतै। देबे काय? कथी भेलौ तोरा? कथी देतै सोना कि नहीं देतै? नहि देतौ, नहि देतौ। देखी तऽ इहे सोना है, इहे सोना छलै बुझाइ, हम इहे देन दिअ। आइ गे तू कखन दोकान पर गेल रही? कान पे हाँ? दोकानदारे घरे आयल छलैया। कोन दोकानदार छलै गे? आ बहु के लऽ के आयल छलै दोकानदार। कथी बहु के लऽ के आयल छलै? कोढ़ी बा। कथी भेलै? कोन दोकानदार के देलही तू सोना? कोन दोकानदार के? आँय कोढ़ी बा, बम बम के बो तोरा बड पसंद। हम बड खराब? आँय हम बड खराब से तू हमर सोना ओकरा दऽ देलगा? कहाँ गेलै? मन मतलब कथी चले है नहीं कुछो, हम सोचलिए सोना जब धरबे है त ओइसे ए। बढ़िया त कोई लगते तो उपकार त हेतै ने। आइ रे करही बा, तू उपकार दुआरे देलही आँय? क्या दऽ दे है उपकार दुआरे 4-4 लाख 5-5 लाख सोना क्या दऽ दे है करही बा, क्या दऽ दे कि तोहर मन में पाप छल आँय कि ओकर बहू के पटियाबी ताहि खातिर तू देले आँय? हमर मन पाप नहीं जो, हमर मन साफ छौ, तू हेता तू फेर मन बाइटे छी, बाइटे छी तोरा आँय? बोल कले देलही, बोल ने। कहै छी, कहै छी, आगे बजै छी, बजै छी, बजही ने। मुँह मुँह से आवाज नहि निकले, झुरैठ दियौ मुँह में। बजही। ओकर कनिया बड़ी गोर है। बड़ी गोर है आ सब तारी वाली बड़ी कारी है। नहीं रे कोरी बा, बड़ी कारी है, नहीं निमन लगे हो ना? निमन लगे। निमन लगे, हाँ। तो कोरी बा, तो कैले देली गहना बड़ सुंदर है, तो जो ना बियाह करबे? ना, ना। आइ छोड़ा दै छियौ बम बम जोर तोरा जोर बियाह करा दै छियौ। साचो कहै छी? हाँ, साचो कहै छी की? साचो कहै छियै। चल ने बियाह, चल ने बियाह करबी ने, बियाह करबी ने बियाह? हे जोरे कोन हिबा सोना तक गेले मुगी पटबै ले बुद्धि नाम के चीज नहीं हौ, एते उमर बीत गेलो मुगी के पटबै ले जाइ छै, चाल छिछा एहन रखना छै हिबा ने त चल मर जा। या ने कोन हिबा, या ने कोन हिबा, लाश गिरा दै छियौ। मुगियो सब केहन होइ छै, सोना के नाम सुनै छै तखनिये मर्दवा सबके पटिया ले चट दिना, कनियो लाज विचार हेबे ने कर छै, बुद्धि हेबे ने कर। रुक, आबे दे।